नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुना लाल अहाँ सबके गोर लगै छी। हम अखन शूटिंग स्थल पर छी, अखन पंडीजी के रोल लेने छी। हमर सब कलाकार या मौजूद अखन। तऽ अहाँ सबके सबसँ पहिले कहै इएह चाहब कि अहाँ सबके लिए हम कड़ा मेहनत करि रहल छी अखन। तऽ अहाँ सब वीडियो ताकि देखैत रहू आ मनोरंजन लैत रहू आ आगाँसँ आगाँ हमरा सबके बढ़बैत रहू। तऽ हम सब कलाकारसँ मिलायब अहाँ सबके। तऽ चलू झूनालाल जी से पहिले मिल लिअ। झूनालाल जी दोस्तो, हमहूँ अखन अहाँ सबके लेके एते मेहनत करै छी, राति दिन लागिके मेहनत करै छी। अहाँ सब सपोर्ट करबै तऽ हमहूँ सब आगे अहीँके सबके बल पर बढ़बै। हँ, सही बात कहै छथिन इहो कि जेनाहिते सब कलाकारके प्यार दुलार आशीर्वाद दै छियै, तेनाहिते झूनालाल जीके कहलाम छै कि हमरो प्यार दुलार आशीर्वाद दियौ ताकि आगाँसँ आगाँ बढ़ियै। नहि यौ? हँ। तऽ केहन लागै छै अखनके वीडियो सब बनबैमे? अखन जे के तऽ अखन अपना सब तऽ बढ़िआँ हेतै, खूब मेहनत करै छियै। हँ, से तऽ बड्ड मेहनत करि रहल छियै। तऽ दर्शक बन्धु सब बतेथिन कि केहन लागै छै आजकल वीडियो। हमरा बुझाइ हइ नहि नीक लागै छै, ताहि दुआरे नहि देखै छथिन। नहि यौ, सएह बुझाइ हइ ने? हँ। किया तऽ आइ काल्हि देखै छी कि ओतेक व्यू नहि उठि पाबैए। हँ, सेहो कनि कमि गेलै। हमरा बुझाइए कन कोनो तरहके दिक्कत यए हमरा आरसँ, ताहि दुआरे अहाँसभ हमर सबके वीडियो नहि देख रहल छी। या कोनो तरहके टूटी फूटी होइ तऽ अहाँसभ बतैयौ से एहि तरहके गलती यए, एहि तरहके गलती नहि, तहन ने पता चलतै से हँ गलती करि रहल छियै, तऽ आगेसँ आगाँ सुधार करियै। की यौ? सहिएमे। तऽ एखन देखियौ हमरा लाइव ए ब्लॉग वीडियोमे ए फोफी जी से छथिन मौजूद। फोफी कहाँ भागल जाइ छी ये? कहाँ भागल जाइ छी कि हम तैयार होय लए जा रहल छी। अहाँ सब तैयार भेल छी? कथीके तैयारी? प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी। देखियौ, हमरो से बात करै छथिन ई। कथीके तैयारी करै छी? कथी के? पंडित जी के भोजन कराबे के छै यौ। ताहिमे पंडीजी तऽ अहीं, पंडित जी अहीं छी आर अहीं के भोजन कराबे के तैयारी कर रहल छी हम, बुझियौ यौ सब्सक्राइबर बाबू। तऽ कोन चीजके पंडीजीके अहाँ भोजन करेबै? चूड़ा दही तरकारी चीनी अचार सब पे। ओ चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लागैया। अहाँके नीक लगैया कि नहि? चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। जजमान के नीक छन विचार यौ हमरा बड़ नीक लगैया। हमर विचार नीक छै? हाँ हाँ। हमरा पते नहि छल कि हमर विचार नीक छै। बुझियौ, अब इएह कहै छथिन तऽ हमरा पता चललै कि हमर विचारो कनि नीक छै। झुनालाल जी, अहाँ कतऽ छियै यौ? तऽ अखन हम पंडीजी के रोल में छियै नहि, आ अहाँ सब जजमान के रोल में छियै। हम दुनू प्राणी जजमान के रोल में छियै। हे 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 हे। तऽ एनाहिते एक पर एक वीडियो बनैत रहै छै। हमरा सबके रोल चेंज होइत रहै छै, कखनो बुढ़बाके रोलमे, कखनो पंडीजीके रोलमे, कखनो बच्चा के रोल में, कखनो बच्चाके रोलमे, कखनो हमरे लेडीजके बेटा रोल, बनि जाइ छथिन, कखनो लेडीजके रोलमे, दियादनी, साउस, ननैद, बड़द, सब चीज बनि जाइ छथिन ई। की करबै तऽ दर्शक बन्धुके जेना दर्शक बन्धु खुश रहथिन तेनाहिते ने हमरा करय पड़तै। हँ, तऽ नहिते रोल खेलल जेतै। पता नहि दर्शक बंधु के अहाँके कोन रोल में बेसी मतलब नीक लागै छै, से अगर बता देथिन तऽ नीक रहितै। हमरा तऽ बड़ नीक लगै छै जब अहाँ पुचकी बनै छी मौगी तऽ। गैया गे, सच में कहै छी, हमरा बड़ नीक लागैत रहै छी अहाँ। ओ तऽ बनावटी रहै ने, अहाँ तऽ रियल के छियै। ओ तऽ ताहि दुआरे तऽ अहाँ बनै छी तऽ नीक लागै छी। हँ। हँ। बुझियौ चुना लाल जी यौ। हँ। एगो पंडीजी वाला गाना जे कोनो सुना देते हमरा, आहा हा हा, सोने पे सुगंध भऽ जेतै। हम सुना दू पंडीजी वाला गाना? हम तऽ भक्ति में लिंग रहै छी, तऽ हम की सुनाउ अहाँके? अहाँके तऽ भक्ति वाला कहबै तऽ हम भक्ति वाला सुना दै छी। भक्ति वाला? हँ। कोन ता? अरे कोन भक्ति वाला होइए हैया अहाँ सबके गीत या ई, पंडीजी बताई न बियाह कब होई, तब ने हम कहबै होई होई जल्दी होई। सैया से प्यार के सलाह कब होई। आब क्या बेर सलाह करब से से एक बेर सलाह तऽ भेले यऽ। तऽ दर्शक बंधु, एनाहिते हमरा सबके ब्लॉग वीडियोमे होइत रहै कन हँसी मजाक। हमरा सबके जखन जखन टाइम मिलल मिलत तखन तखन ये छोटे मोटा ब्लॉगिंग बना कऽ अहाँ सबके बीच दैत रहब। ताहि दुआरे हमरा सबके ब्लॉगिंग वीडियो देखनाइ अहाँ सब नहि बिसरब। आ हमरा जेना लगैत रहए कनि कनि कि अहाँ सब कम प्यार दै छी ब्लॉगिंग वीडियोके, तऽ मन जेना टूटैत रहै ने चुनालाल जी। आ आओर वीडियोमे ई सब कनि कंजूसी करै छथिन, करै छथिन, किएकि हम हमरा सबके जखनिते पता चलि गेल कंजूसी करै छथिन तखनिते मनोबल टूटि जाइ छै। तऽ मनोबल टूटि जाइ छै तऽ हमरा सबके होइत रहैए कि कोनो गलती भऽ गेलै हमरा आरसँ दर्शक बन्धुके, ताहि दुआरे एहि तरहके बात भऽ रहल अइ। की कथी सब तैयारी केने छियै पंडीजीके कनि देखा दियौ। देखा रहल छी, रुकू ना, रुकू ना। देखैयौ तऽ। देखियौ, हाँ, एकटा एकटा सामान बारीकी से हम देखायब। ई देखियौ भऽ गेलै चूड़ा, ई चूड़ा भऽ गेल। हाँ, आ ई भऽ गेल दही। देखियौ हैया दही अपना सब पौरने छी पंडीजी ला दही। हाय सीताराम सीताराम। आ दही बुझियौ पानि वाला दही कतऽ से आनि यौ लेलियै? सरकार, पानि वाला दही के की कहै छियै, आइ काल्हि कतऽ शुद्ध दूध मिलै छै जे दही नीक बनतै। ओहो बात ओतऽ छै, बात तऽ एतऽ हाँ, अटकल देखियौ है। चिन्नी भेल, ई तरकारी, अचार, नमक, मिर्ची सब पे चीज छै, सबटा चीज छै। ए पूरा वैरायटी केने छी टाइट, हाँ, आ ई लेकिन भऽ एतऽ दहिए में गड़बड़ बुझाइया। दही की कहियो फाटि गेलै, देखै छियै सब वैरायटी है टाइट आ दही गेलै फाटि। की करबै, किएकि आइ काल्हिके दुनियामे कोइ माल जाल पोसै लए नहि चाहै छै। चाहै छथिन, हँ, तें दुआरे। हँ, वएह दूध के हमसब दही बनबै छियै, आ ओ दूध जे दै छथिन तऽ ओहिमे आधा पानिए रहै छै। आब केना कहियै, की करबै, शुद्ध तऽ मिलत नहि। शुद्ध तऽ मिलत नहि, आधा पानि अपना रहै छै। अपना खुट्टा पर माल जाल रहै तब ने शुद्ध मिले के। हँ, तऽ जब मिले है। आधा पानि रहै छै तऽ ओहिमे केहन दही बनतै? तब एहने ने बनतै, फाटल फाटल, सही जेनाकि बात कहलियै। धिया पुता रहै दूध पी कऽ भोग। ताहि दुआरे दर्शक बन्धुके हम इहो कहै लए चाहै छियै कि माल जाल अपना खुट्टा पर पोसल करू, ताकि दूध फूलके भण्डार रहए, दूध दहीमे कोनो चीजके कमी नहि हुए आ ओहो शुद्ध शुद्ध मिलत। आ नहि माल जाल पोसबै तऽ एनाहिते पानि फट्टावला दूध आनू आ ओहिके दही फटला दही खाउ, ओहिके दही पौरबै तऽ फाटि फाटिके अपन पानि अलग भऽ जायत आ दहीके थुमा थुमा छोटका छोटका कण भऽ जायत अलग, खुदरी खुदरी खुदरू बुदरू नहि। तऽ ताहि दुआरे दर्शक बन्धु सबसँ पहिले माल जाल अहाँ सब पोसू, माल जालसँ बहुत सुख मिलत। किएकि माल जाल देखियौ आदमीके सबके मन नहि करे, किएकि आइ काल्हिके लोक सब सुकुमार भऽ गेलै, मेहनत करला नहि चाहै छथुन, ताहि दुआरे माल जाल नहि पोसै छथुन। आ वएहके कारण देखियौ ई हाल छै कि दूध दही मिलै नहि छै शुद्ध, आ डेयरीमे सँ दूध दही लेबै तऽ ओहो मिलत तेहने मिलावट रहै, कन मिलावट रहै। आ इहो भऽ जाइ ने, माल जाल पोसलासँ एते सुख होइ हइ कन। देखियौ हुनकर गोबर जे होइ हइ, गोबरके चिपड़ी ठोकि लिअ, ढोलका बना लिअ, गोरहा ठोकि लिअ, एहि सबसँ की हैत, तऽ जारनिके सुविधा मिलत। आ ओनाहितो गैस देखै छियै कते महगा भऽ गेलै। कहियो यौ सरकार, सबटा सब कनिया सब आइ काल्हि के लड़की सब गैसे चूल्हा खोजे है कि हम चूल्हा पे खाना नहीं बनेबो, गैस चूल्हा लाबि कऽ देबो तब बनेबो, नहीं तो नहीं बनेबो, जेनाकि हम केलिए कुछ दिन पहिले। बुझियौ, आ ई नहि बुझै कन कि जतबे कमाइ होतै ओतबे नहि काम करबै। आँय, आ जकरा पास नहि गैस चूल्हा है तऽ ओ की करतै? तऽ जरना पर तऽ खाना बनेबे करतै। बनाबे पड़तै। ई तऽ नहि है पेट आ के वैसे साधि भी लेतै। चूल्हा पे के खाना जरना सब बनबै छै तऽ शुद्ध होइ छै और टेस्टी ज्यादा होइ छै उ। सही बात। तऽ एहने दर्शक बंधु देखियौ हम सब नया नया वीडियो बना के अहाँ सबके बीच दैत रहब। और वैसे भी अभी पंडित जी वाला शूट होता, अगर पंडित जी वाला वीडियो अहाँके देखऽ के या तऽ हमारा चैनल से जुड़ल रहू। हाँ। आ चैनल के सबसे पहिले सब्सक्राइब कऽ लिअ जे नहि केने छी से, किएकि चैनल के सब्सक्राइब केने रहब तऽ नीक नीक वीडियो, नवका नवका वीडियो अपलोड हेतै अहाँके मोबाइलमे, त्राक्सन अथी ओ टी पी गिर जायत आ त्राक्सन अहाँ देख लेबै से नवका वीडियो आबि गेलै। तऽ ताहि दुआरे हम सबके चैनल के सब्सक्राइब करना नहीं भूलब और बेल आइकन दबाना तऽ बिल्कुल नहीं भूलब। आ कमेंट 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 आ कमेंटमे जरूर बतायब कि हमर सबके वीडियो केहन लागैया, इंतजार रहैया जरूर। आ इहो बतायब कि गलती कतऽ करि रहल छियै आ गलती कतऽ नहि करि रहल छियै, कतऽ गलती होइ छै नहि होइ छै। अगर अहीं सब बतेबै तब तऽ हमसब सुधार करबै ने कि कतऽ गलती होइ छै नहि होइ छै। ताहि दुआरे चुनालाल जी आब चलल जाय, किया तऽ अहाँ सब गार्जियन तुल छी, अहाँ सब बतेबै तकर बादे हमहूँ सब बुझबै। तऽ दर्शक बन्धु एनाहिते हमरा चैनलके साथ जुड़ल रहब। तऽ जायके आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।